नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम मंगरुआ अहाँ सबके गोर छू के प्रणाम करै छी। अखन एगो शूटिंग चलि रहल छलै जाहिमे मतलब साउस बहुत तरह के दिक्कत दै छलै अथी पुतहु के, और में बेटा मतलब ओ अपना कनिया लए बहुत तरह के अथी करै छलै, मतलब जे अपना पति के होय के चाही ओहि तरह ओहि तरह के रोल निभा रहल छलै। ओहिमे माय मतलब बहुत कष्ट देलकै, तऽ अपना जे पति के जे फर्ज बनलै छल ओहिमे ओहि करेक्टर हम निभेलियै। इसमें कीजिएगा, तो अखन हम सब शूटिंग करे ला एगो मंदिर में एली हन, इहे सेटअप के लिए मंदिर महादेव मंदिर में देख लियो, पीछे में मंदिर छै और सब कलाकार सब छै, देख लियो। आ देखे छियै हमही सास के रोल लेले, एकदम जहरीली सास छियै। हमर माय के करेक्टर कर रहल छथिन। आ उ देखिए उसमें अथी मेरा के कन्या दांत भी के टूटा हुआ है। हाँ, आ सबसे पहिले ई सुनिए, ई कनि बता दू कमेंट में जे हम दुल्हन के रूप में केहन लागे छी। छुछुन्ना नहीं नहीं, वेरी ब्यूटीफुल। और ये वीडियो जो है सो बहुत ही इतना पारिवारिक और इतना अच्छा और इतना मतलब सुशील सभ्यता से दहेज बनाया गया दहेज है प्रथा के ऊपर जो बनायल गेल अगर छै। आज के डेट में ये वीडियो को देखना होगा ना भाई मेरे, तो देख के रूह नहीं लोग को कापा तो फिर क्या कापा। अरे आरो कहाँ, अरे धिया पुता कहाँ गेलै हो? अरे कनी साइड होइयो चुनमुनिया जी। अरे अहाँ तऽ बुआइ रहल छियै भगवान लग, पहिले अहाँ चलि गेलियै, कथी मांगे ला चलि गेलियै चोरिये छुपे अकेले से? कुछो नहि मांगे लगल छलियै, दर्शन करे गेल अरे छलियै। कोनो चीज मांगे के हमरा है तऽ लागैए अकेले मांगल थोड़े गेल मांगबे किछो। कि सबके साथे मांगबे? नहि, सबके आ ओनाहिते साथे मांगबै। सावन के पावन महीना चलि रहल छै तऽ चोरिये छुपे नहि मांगल करियौ। अगर कोनो चीज मांगबे करै छै तऽ अहाँ सबके लिए मांगल करू, ई नहि कि जे छोड़ि देल सब करियौ। के हुनर। थोड़े छै। सब कुछ खोलना जरूरी नहीं है। हाँ, नहि देखियौ तऽ कोनो चीज करते देखलियौ। अखन हम अहाँ एते छियै, चुनमुनिया पहुँच गेलै बाबाजी के दर्शन करे लए। ऐसन कोन खास चीज मांगे छथिन? तऽ चुनमुनिया जी हमरा बुझि पड़े अहाँ दूल्हा तुल्हा मांगे ला कहै छै सब के हुनर सही चाही सुनर। ई कोनो कहे वाला बात है यहाँ आए मतलब गेले मांगला तो ई तो ठीके बात है ना जे अपना ला कुछ मांगने होते की। अच्छा तऽ चलू आगे के शूटिंग अहाँ सबके देखायल जायत ई ब्लॉग में, तऽ हमरा सबके साथे जुड़ल रहू। केना केना सीन होते नहि होते सेहो सब देखायब। अखन एक पे एक अहाँ सबके वीडियो बनत, जेहन कहबै तेहन वीडियो सब अहाँके कहत। की चुनमुनिया जी? हाँ हाँ। अहाँ सब कमेंट के माध्यम से बता दियौ जे कैसन अहाँ के वीडियो लागल आ कैसन आगे बनावे के चाही, तो उ अहाँ कमेंट में थोड़ा सा लिख के बता दिया ताकि हमरा के हौसला जागे हौसला और ओहि के बढ़तै। प्रति हम सब काज करी मन दिल लगा के और आगे से आगे बढ़े, मिथिला मिथिलांचल के नाम रोशन होए। यह बात की? पर यह बात पर बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, सब्सक्राइब कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, अहाँ सब ई जितने सारा हमर सब टीम छथिन सब बहुत ही प्यारा, बहुत ही सुशील, बहुत ही मल्टी टैलेंटेड। की कहै छी, साथे जुड़ल रहू तऽ आगे से आगे की केना होतै सब अहाँ सबके देखायल जायत। यह बात पर चण्डताण्डवं तरोतु न शिव शिव शिव। किशोरचन्द्रशेखरे रतिक्षरम्। मैं हूँ दासी तेरी दाती, सुन ले विनती मेरी दाती। मैं हूँ दासी तेरी दाती, सुन ले विनती मेरी दाती। मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मुझको इतना तू वरदान दे। मैं हूँ दासी तेरी दाती, मैया तू ही मेरी आस है, मेरा तुझ पे ही विश्वास है। आसरा है तेरा मुझ पे करना दया, मेरी तुझसे अरदास है। बिन तेरे प्यार के, बिन तेरे प्यार के क्या मेरे पास है। बस इतना ही हम कह चाहे छी भोलेनाथ, दुनिया कुछ भ जाए लेकिन हम अपन जिंदगी हम सोचे छी जे हम जब तक जीव सुहागिन हम जीव। भोलेनाथ अहाँ खाली साथ रहब, हम हाथ जोड़ के विनती कर छी। अब हमर खातिर कुछ नहीं, बस इतना ही हम मांगे छी। मैं हूँ दासी तेरी दाती। के करेजवा के भीतरी समा लेब लागे ना नजर संसार के। कहली उठू उठू, कहली नाश्ता करबै, चलू चलू नाश्ता करा दै छी। हेलो दोस्तों, आप लोग कैसे हैं? उम्मीद करते हैं मस्त होंगे, स्वस्थ होंगे। देख सकते हैं मेरा शूटिंग खत्म हो चुका है, अब हम लोग घर जा रहे हैं। ये कछुआ भैया देखिए कितना थूरे हैं। हाँ बोलिए बोलिए बोलिए। ए तू एते मार मारले हमरा देह हाथ दर्द करे बुझलियै। अब देखिए देखिए गुटका मुंह में रखा हुआ है। गुटका नहीं और देखिए ये पारा है, पारा नहीं वो भैंस का। हाँ बीके भैया, ठीक है भैया बोलिए। Good morning all of you, नमस्कार दोस्तों। और देखिए आप लोग विभा मैम से सुनिए क्या क्या दिखा रही है, क्या क्या बता रही हम है। लोग अब सुनिए उन लोग शूटिंग से। बंद हुआ, हम लोग घर के गाड़ी चला रहे हैं अभी। चलती हाँ। है। दोस्तों घर जाने का मन नहीं कर रहा है, लेकिन क्या करें, बीके भैया हमको दिखला रहा है, बोला विभा बहुत खा खा के तुम मोटी हो गई हो, अब तुम मेरे घर से जाओ। और देखिए दोस्तों बाइक पर बैठा के जबरदस्ती हमको भेज रहा है अपना और देखिए घर। कितना वजन वजन दे दिया हमको, बोला जाओ तुम। जाओ। एक दिन और रख लेता। नहीं नहीं दोस्त, भगवान को कभी कोई दूर कर सकता है, बट कुछ काम ऐसा है जिसकी वजह से हम बताएं मैम लोगों के, कुछ काम ऐसा है। हाँ, क्योंकि वो फिर किसी से मिलना कल पूछा ना, कल निकल जाएंगे, तो उनसे मिलना आज ही है। और मिलने का मतलब है कि उनसे मिलेंगे तो कम से कम 2-4 घंटा टाइम वो ले लेंगे। तो होता है क्या, हमको थोड़ा सा क्या होता है ना, अपने आप पे फेथ होते रहता है कि हम जहाँ पे रहेंगे, अगर इन लोग को छोड़ते हैं ना तो थोड़ा किसी पे भी हमको छोड़ने का दिल नहीं करता है। सोचता है कि जहाँ भी हम रहें वहाँ रह करके जो करे वो रह के करे, ऐसा अपना थिंकिंग है। Thank you भैया। Love you. देखिए हमारा भाई इतना खुश है। क्या भैया? हाँ भाई, हम बिल्कुल पता है मेरे टीम के जितने सारे लोग हैं इतने बेटर है, बेस्ट है कि मैं जितना जितना भी कहूँ ना उतना कम है। ठीक है। Thank you so much भैया। हम लोग मेरा के लिए। कछुआ भाई जो है क्या बताऊँ, पूरे गांव का लड़का दीवाना है इसके ऊपर। लड़की को तो छोड़ दीजिए, लड़की की तो छोड़ दीजिए। हाँ। बस हाँ। उसके पीछे मत भाग, पैसा के पीछे आप भागो। इधर लाइए। हाँ देखिए चुनमुनिया मैम, संजय संजय हेलो गाइस, कैसे हैं आप लोग? उम्मीद करते हैं अच्छे होंगे। देखे छियै चुनमुनिया दीदी के देखिए पीछे चिपकी हुई है। चुनमुनिया दीदी हाय बोल दो। देख रहे हैं चुनमुनिया मैम मुंह इसलिए झाँप ले जाऊंगा कोई दर्शक नहीं छीने है। पीछे है, नहीं दिख रही होगी अभी। अब मेरा कछुआ भाई जो है तो जानबे करते हैं, इतना बड़का कॉमेडियन हीरो हो गया है कि क्या बताएं। खाने में इतना घिनाता है, हमें समोसा चाहिए, सिंगाड़ा वो चाहिए। में कौन समोसा, जो बसिया समोसा होगा तो हाँ बसिया भी हमरा खास है, पता है हम उसको भी हाँ हाँ खा लेता है दोस्तों, और शूटिंग पर चिल्लाने के लिए लग जाता है। पता है मोतू पतलू है, हम समोसे खाते हैं तो दिमाग का बत्ती खुल जाता है, पता है। हाँ, ये पकड़िए पकड़िए मोटू फोन है। पकड़िए फोन पकड़िए। हमको रोक मार दिया। शायद मैं मतलब भूल जाता हूँ क्या करूं। तो ऐसा कुछ नहीं दोस्तों, बीके भैया बहुत मस्त आदमी है। ऐसा नहीं है। हमें इतना मतलब कि मन लग गया था वहाँ, और क्या बताए बीके भैया का बीवी बीके दीदी वो तो इतना मतलब रो रही थी, इतना रो रही थी, मत जाओ सब लोग मत जाओ। क्या करें दोस्तों, ये भी इतना रोआ है, इतना रोआ है, अभी भी रो रहा है। हमको देखिए। हमको बीके भाई छोड़ने का मन ही नहीं कर रहा है एक रात। क्या कर सकते हैं भैया। बहुत जल्द समय एक ऐसा आएगा जो हम लोग कभी शायद शायद घर में बहुत कम टाइम मतलब देंगे, बट हम लोग अपना काम पे और जहाँ पे हम लोग का सेटअप रहेगा वहाँ पे ज़्यादा टाइम देंगे। बहुत समय बहुत मतलब ऐसा ही तैयारी कर कर रहे हैं, ठीक है, ताकि हम लोग पूरे फैमिली, हम लोग को ये एहसास ही नहीं होगा कि हम लोग के लिए, हम लोग को ये भी देखना पड़ जाएगा कि त्योहार हम लोग त्योहार से पहले मना रहे हैं। त्योहार जो होगा वो त्योहार से पहले, क्योंकि शूटिंग करना होगा तो पहले हम लोग करेंगे, त्योहार मना लेंगे। हाँ मना लेंगे। समझिए कि जब त्योहार होगा तब हम लोग पहुँचेंगे। सिर्फ ओनली माँ जी यहाँ इतना पानी है। हाँ माँ देखो दोस्तों यहाँ पे बाहर आ गया है बाढ़। बारिश हाँ बाढ़ आ गया दोस्तों, देखिए बीके भैया का घर कहाँ गया, इसीलिए हम लोग ना ना घर नहीं आया। बीके भैया सही से आ नो प्रॉब्लम दोस्तों, हम लोग ना ऐसे ही सब भाई बहन सब मिल करके माने फुल एंजॉय। सभी सारे दोस्त लोग सब मिलकर बहुत इंटरटेन करते हैं। हम लोग काम तो होता ही है, बस काम के साथ हम इंटरटेन, हाँ कोई इसमें मतलब, लेकिन हम लोग जो भी करते हैं वो मतलब गलत नहीं कोई सोचेगा। जो भी होता है एकदम एक नेचुरली भाई सब अपने सीमित कायदा में रख करके, है कि नहीं? हाँ भैया। बिल्कुल बिल्कुल। और जब शूटिंग खत्म हो जाता है ना तो इसको हम बहुत धोते हैं, बहुत धोते हैं, शूटिंग में भी धोते हैं। और तब बोलता है अरे मेरे माँ, अरे मेरे बहना, मत मारो हमें, हाँ। हमेशा तुम मारती रहती है। पता है दोस्त, ये हमारा दुश्मन दुश्मन है हमारा नहीं शूटिंग में दोस्तों, नहीं दोस्तों। बड़ मार मारता है हमको ये। नहीं दोस्तों, अपने भाई के तरह इन्हें मान रहे हैं, जैसे लगता है हमें छोटा भाई है ऐसे मान रहे हैं। हो गे दाय हमर दीदी राखी बांधे जरूर है बाबू। कथी देवी भाई राखी में? राखी में की देबो? दोस्तों दोस्तों हम पहले बता रहे हैं। हाँ, बुझ क्या गेलियो। 1900 का घड़ी देंगे। हाँ, घड़ी दीदी देंगे। दीदी आपको राखी बांधिएगा तो। हाँ। और आप ये सोशल मीडिया पर डाल दिए हैं, समझे? और नहीं दीजिएगा तो हम बहुत और मारेंगे शूटिंग में ही, पूरा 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 शूटिंग में गोल सथा लेंगे मार के। दर्शक बंधु देख लेते वीडियो, हाँ। तब अहाँ के घड़ी देबै दीदी। अच्छा ठीक है। आ कमेंट में जरूर कहते तब अहाँ के कम से 1900 कम मिलियन में जाना चाहिए, मिलियन में। हाँ तो 19,000 के दे सकै छियै। 19,000 का। अब देखिए दोस्तों धीरे धीरे मेरे भैया का पावर बढ़ते ही जा रहा है। का बीके भैया गलत बोल रहे हैं? नहीं नहीं बिल्कुल, मेरा भाई जो बोलता है ना वो करता है। हाँ। ये तो है मेरे भाई में, बेशक जैसा भी है लेकिन मेरा भाई हीरो है भाई। हाँ भैया। मुनिया ये मुनिया कुछ बोलियो ने, कहाँ छूट रहल छियै? ये चुनमुनिया आगे बिना हमरा मोन नहीं लगे, ये मरि जाब ये, अहाँ छोड़ के जाइ छियै ये। देखै छियै दर्शक बंधु, चुनमुनिया हमरा छोड़ के जा रहल ये, ओ अपना नैरा ससुराल भाई।